विद्यापति जन कल्याण चैरिटेबल ट्रस्ट लिलुआ हावड़ा अपन दसम वार्षिकोत्सव समारोह यह 1 मई 2022 अर्थात रवि दिन अत्यंत भव्यताक संग मनावा जा रहल अछि। 3 सत्र में बांटल गेल एहि कार्यक्रमक पहिल सत्र में सामूहिक सुंदरकांडक आयोजन कयल जायत, तो ओतहि दोसर सत्र में विभिन्न विद्वान के द्वारा विचार विमर्शक आयोजन कयल गेल अछि। एकर अतिरिक्त तेसर सत्र में मैथिलीक झमटगर सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन कयल गेल अछि, जाहिमे मैथिली मंचक ख्यातिलब्ध कलाकार पंडित कुंज बिहारी मिश्र, श्री माधव राय, श्री प्रकाश झा, रचना झा, डॉली सिंहक अतिरिक्त मैथिली मंचक ख्यातिलब्ध उद्घोषक श्री राम सेवक ठाकुर जी अपन मंचीय प्रस्तुति देता। उक्त आयोजन के संबंध में जानकारी दैत विद्यापति जन कल्याण चैरिटेबल ट्रस्ट परिवारक सदस्य श्री संतोष झा जनौलनि जे ई कार्यक्रम मैथिलीक संस्कार संस्कृतिक संरक्षणक वास्ते अनवरत होइत आबि रहल अछि। श्री झा समस्त मैथिल समाज के एहि कार्यक्रम में सहभागी होबाक हकार सेहो देलनि अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया.com।